खुश हो तू खुश। तोरा से मीठ मीठ बोली बजै छियौ तऽ तू अपन कुबरी वाली बुढ़िया डाइन नहि छै आय, लेकिन हम तऽ छी हकार के डाइन। हे माँ, शक्ति दे हमरा, शक्ति दे कि आई पेट वाली मौगी के हम बच्चा सुरक सकी। छी बनुकुआ के बहू के पेट में धिया पुता छै आय, आ मौगी पेट लेला चलै छी हमरा आगू ने पेट लेला के धो छी। ओये तऽ हम तोहर पेट ने का बच्चा नहीं सुरक लेली तऽ हमरो नाम कुबरी वाली बुढ़िया नहीं। गे धो छी गे बेटी नहीं तन आइ तक ला हम केकरो गाँव ने नीक नहीं देखा चाहलिया आ तोरा नीक देखा चाहबो। गे धो छी, जेने हम नि पुतर छियै तेने तोरा नि पुतर नहीं कह देली तो हमरो नाम जुग जुग जियस मोर लाला नाम भवनमा में भाग जागल हो। जुग जुग जियस मोर लाला नाम भवना मन भाग जागल हो। ललना लाल होई है फूलवा से दीपक मनवा में आस लागल हो। ललना लाल होई है फूलवा से दीपक मनवा में आस जागल हो। देखी बाप रे, हमरा जे बेटा हेतै तऽ बुझियौ गाँव में एकदम से ढोल पिपही के बाजा बजेबै, भोज करबै। ओतबी नहि, अरे डीजे बाजा बजा कऽ दुनू प्राणी नाच करबै। अरे बच्चा हेतै निके सुके ताहिके बाद तऽ सब कुछ हेबे हेतै, लेकिन अखन जे अहाँ एते कूदै छियै आ कुछो भऽ जेतै तऽ केना हेतै से कहू। देखू, शुभ शुभ बोलल कर। अरे किछो नहि हेतै, हमरा बेटाके किछु नहि हेतै। अरे देखियौ, अहाँ एकर बाप भेलियै, ई अहाँके बेटा भेल। जेकर बापे रंगदार छै तऽ बेटा तऽ पेटे से रंगदार निकलतै। से तऽ बात सही कहै छियै, मतलब बेटा हेतै तऽ ओ हमरे जकाँ रंगदार हेतै। रंगदार हेतै तब हमरा बेटाके किया कुछ हेतै? एकरा हम एते सिखा पढ़ा देलियै हन। अरे हॉर्लिक्स पर हॉर्लिक्स जे अहाँ आनि कऽ दै छियै, ओतनी नहि, पिस्ता बादाम आनि कऽ दै छियै। अहाँ सुबह सुबह चना फुला कऽ खाइ छियै, सतुआ घोरि कऽ पियै छियै। हमर बेटा कथी कमजोर बुझाइए अहाँके? नहि, देखै छियै ने, अखन 7 महीना के भेलै अते है तब हैं? हमरा बुझाइए अते मोटगर धिया पुता है। बॉडी बिल्डर निकलते। बॉडी बिल्डर निकलते। हाँ। सुनू ना, से बात और ई सब कुछ बढ़िया है, तैयो अपना जनता में आराम से रहबे ना कि कोनो घिरगर काम और नहीं करू, आराम से जे है से हल्का फल्का काम करू आ घर में बैठल रहू। अरे हम कहाँ किछु करै छियै? गैस पर खाना बनबै छियै, ओहो शेर से के दू बेके दू प्राणी के पेट छै, दुइये प्राणी लए तऽ खाय लए बनबै छियै। दिन भरि तऽ सुतले रहै छी। अच्छा, कोनो कोन बात काम नहीं। हम आओ करै छी? आओ देखियौ। सुनू ने। सजमनि है, बुझलियै? एकरा जे है से बढ़िया से, बुझलियै, मसाला कम दऽ कऽ। एगो काम करै छी। हाँ। सजमनि के थोड़े कोफ्ता बना दै छी हाँ हाँ आ थोड़े के हम सब्जी बना दै छी। हाँ। ठीक? हम्म हम्म आ बना कऽ कोफ्ता अखनो खा लेब, रखो ला राखि लेबै। आराम से बैठू, देखियौ देखियौ, हाँ लो। उठ बैठ नहि होइए यौ। ताहि दुआरे कहै छी ने कि ज्यादा उठ बैठ नहि कर। मचिया कीन कऽ आनि दिअ, से नहि आनि दै छी अहाँ। अरे आनि बैठल देब, नीचामे आनि देब। हमरा नहि होइए। सुनू ने। की? हम जाइ छी, बुझलियै, पौष्टिक आहारो सब लऽ लेबै आओर जे जे देखबै सामान और ई मतलब नीक नीक। हाँ। इमली जे बिकतै हेतै दोकानमे से कनि एगो ने। फेर इमली के बात अहाँ किया कऽ देलियै रे? अखन अहाँके धिया पुता पेट में, इमली खेबै तऽ बुझियौ खराबी करतै। खट्टा मीठा ई सब मीठा खा सकै छियै, खट्टा नहि खा सकै। अरे एतनी गो लऽ लेब, कनि जी पर चाटि लेबै ना। नहि नहि, धिया पुता हुआ दियौ, एहिके बाद अहाँ इमली खायब। आ देखू, अखन काटू आ तऽ फुचका नहि ने आम हमरा ले। कथी के फुचका कहै? गोलगप्पा। गोलगप्पा एना के कहियौ ने तऽ फुचका कहै छै तऽ हम बुझैया। तऽ हमे आर नैहरमे ओकरा फुचके ने कहै छलियै। हाँ, फुचका मतलब भेलै फुचकारी, रंग डाले वाला। नहि, ओ नहि यौ। तऽ ओकरे कहै छै, ओकरा फोड़ि कऽ ओहिमे दै छै ने रस, तऽ हाँ। फुचका कहै छै, कोइ गोलगप्पा कहै हाँ, छै। तऽ गोलगप्पो के रस में खट्टा रहै छै मिलायल, इमली मिलायल रहै छै। ओ सब अखन नहि खाउ, बुझलियै? अहाँ जल्दी से करू, हम अबै ही। मर्दबा सुनै छै हमर बात? हमरा मोन होइए खट्टा मीठा खाइके आ कहलियै इमली तऽ इमली नहि, ओहे दुआरे कहि देलियै फुचका। आ फुचको आनै लेल तैयार छै। सुनू ने, जल्दी जल्दी बनाउ खाना, बुझलियै? हम आबै छी। जाबे अहाँ अयबै हाँ। ताबे हम एकरा काटि खोटि कऽ सब्जीके चढ़ा हाँ ठीक है ठीक। ठीक छै, जा। बाप रे बाप, ओना के जे हम अपना बहिन धोछिया के कहलियै जे दाइ गे या हमरा नहि आब उठ बैठ होइए, ने हमर बहिन सुनलकै आ ने हमर जे ननैद छै सैदुलरी छिछियलिया से सुनलकै। अखन केओ नहि अयतै आ जखन हमर बेटा जन्मतै तब धोछिया सब अयतै, कहतै नेक जोक दही ने, हम लेबो गिरमल हार तऽ हम लेबो टीका, तऽ हम छटि छटि कऽ भगेली तऽ फेर की धोछिया सब अखन करै बेरमे कोइ नहि आबैया। बाप रे, धोची नहीं तन के धोची के बेटी आइए तो हम तोर कंसर के रहबो। हे माँ, हे माँ, आय हमरा शक्ति दे, शक्ति दे कि हम आई धोची के बेटी के आई कोई सुरक सकी। कम जो, कम जो। के छी, के छी, के छी? कनिया, हम कुबरी काकी। काकी? हाँ कनिया, अतऽ खाना पीना बनबै छै एहन जाने जा तऽ काकी के छै जे हमरा बना देतै? ई तऽ जानिते छथिन न, सास छै, ननैद बेचारी ससुरारिमे छै। कहलियै ननैद के जे दाइ आबू, 2-4 महीना सम्हारि देब, तऽ हमरा अपने नहि फुर्सत यऽ। अहाँ कनिया, तऽ अपना बहिन के केला नहीं बोला ले छा करे धरे लागी? हिनकरा लागै छनि काकी जे हम अपना बहिन के नहि कहने हेबै। कोइ नहि, विपत्ति के बेरमे केकरो कोइ नहि। आ ओ ना देखथिन ने, जखनी हमरा धिया पुता हेतै तखनी सब दिसन से सब अयतै खाय ले, पिए ले, लै ले, दै ले। अहाँ कनिया, हाँ। तुम्हारे छलैट गेल, देखो तऽ my गे my, मुँह कान सबटा सी गेल है। जा देखियौ काकी, सजमनि जे काटि कऽ धेलियै ओहो चढ़ै नहि भूलि गेल। देखियौ कटली बेर रखल छै। हाँ जा कनिया, बना लिया सब्जी सजमनि के। हाँ हाँ जा। ये धोछी नहीं तन अय मौका छौ तोर कोख सुरक के, अय तोरा घर पर क्यों छितो नहीं छौ, अय तो तोर कोख सुरक के रहबो। कनिया, तऽ सजमना के तरकारी बनेबै आइ? काकी, हिनकर जाउ तानि कऽ देलकनि हन, कहलखिन कि जे सजमनि के थोड़े कोफ्ता बना लेब आ थोड़े जे छै ने से सब्जी बना लेब। आब नुकवा छड़ा कतऽ गेलो से? ए काकी, अपने गेलखिन हन बाजार। जहिया से हमरा ई धिया पुता पेट में भेलै हन तहिया से बड़ ध्यान रखै छथिन, बड्ड मानै छथिन। गेलखिन हन पौष्टिक आहार सब अनै लए, जे ताकि न हम कमजोर होइए न हमर बच्चा कमजोर। हे कनिया, हमहूँ सोचै छी कि सबके धिया पुता नीके लाले भऽ जाय, हम केकरो बारे में बुराइ नहीं सोचै छियै। आ मौगी सब कहैत रहियै हमरा कि डाइन छै, डाइन छै। आइ तक जे हम दोसर के बुराइ नहीं सोचलियै नहि, आ मौगी सब हमरा कहैत रहै छै, तऽ नीक वाला बात छै कनिया? तोही कहा तऽ। नहीं, दुनिया लए कहले टेंशन लै छथिन काकी। अरे लोक के काम छै बजनाइ, एना बजैत रहै छै, ओहि सब पर नहि ध्यान देथिन। बूढ़ पुरान भेलखिन कि नहि ककरो बुराइ सोचथिन से। हे कनिया, एनिया बा तऽ। जा। एनिया बा ना। कहथिन ने की कहै छथिन से। हे कनिया, लाबा न तो पेट देखै छियो, कई महीना के धिया पुता छौ पेट में? जा, के महीना के, 7 महीना के धिया पुता छै काकी, बुझलखिन? 7 महीना के धिया पुता आइए तऽ हम तोरा दोषी देखियो, 7 महीना के हो चाहे 8 महीना के हो, आइए तऽ आखिरी दिन छै तोर धिया पुता के। कनिया। हाँ काकी। लाबा न आशीर्वाद दऽ दै छियै। जा, ओहो कोनो कहै वाला बात छै? बूढ़ गे माय, गे माय। लेकिन नीक से आशीर्वाद हमरो तऽ देथिन। पोते न होतै। तऽ आइ जे हमर सास ससुर रहथिन तऽ कते खुश होइथिन रहे आइ पोता के मुँह देख कऽ। गिरा छी, खुश हो तू, खुश। तोरा से मीठ मीठ बोली बजै छियौ तऽ तू मन कुबरी वाली बुढ़िया डाइन नहीं छै ओय, लेकिन हम तऽ छी हका के डाइन। काकी, काकी, की करै छथिन? नहीं नहीं काकी। गे धोछी, चुप। की करै छियै? ओय तोहर पेट ना के बच्चा के सुरक में गे धोछी। गोर लग छी काकी, काकी, गोर लग छी, माँ के कुछ नहीं कर दिए काकी। कुछो न, कौन जो, कौन जो काली कलकत्ते वाली, मेरा बच्चा न जाए खाली। ओ कौन जो, ओ कौन जो काली कलकत्ते वाली, मेरा बच्चा न जाए खाली। गे के धोती के बेटी नहीं तोन हमरा आगू दने तू पेट लग चले पेट लग आया तो तोरा पेट बाहर कर देबो ने। ए माँ, शक्ति दे हमरा, शक्ति दे कि आई पेट वाली मौगी के हम बच्चा सुरक सकी, सुरक सकी। अरे बाप रे। सबटा सामान लऽ लेलियै, हॉर्लिक्सो लैए लेलियै। कहलियै जे है से कम तै कि बेसी हेतै, ताहि दुआरे हॉर्लिक्सो लैए लेलियै। कहाँ छियै ये बहेरी वाली? देखियौ, सबटा सामान अहाँ लए लऽ कऽ एली। देखियौ हॉर्लिक्स। अरे बा, कथी भऽ गेलियै? अरे तोरी में कोई भऽ गेल अहाँके? यौ यौ, कुबरी काकी आयल रहे। कुबरी काकी? रे भाई, ओ हकल डाइन डनिया ही बुढ़िया। हे भगवान, उ तऽ यौ एक नंबर सटाई हमरा मारि देलक यौ। मारि देलक? ओ यौ। कथी ला आयल रहे आ कथी अहाँके जे है से कथी ला आबऽ देलियै? कथी कऽ देलक? कुछो ला ले आयल रहे, आबि कऽ बचकन बैठल यौ, आ तकर बाद एहिठाम आइ आबि कऽ हमरा पेट पर मारलक। तू ओतनी तोरी नहि में तो अहाँ तनका। कैला ने, कैला ने ओकरा मारलियै, बुढ़ियो से नहीं जीतलियै, बुढ़ियो से नहीं जीतलियै। अयो, हमरा कोनो उपाय करू यौ, यौ मर जाब यौ। कोनो यौ, बात अपने नहीं। बच्चा। कोनो बात नहीं, अहाँ तऽ आराम से रहू। गम्हर गेलै, जाइ छै झोंटा पकड़ि कऽ घिचने अबै छै। यौ। हैं? यौ एनी गेल यौ, बेटवा दाई मारि देलक। टेंशन नहीं। हमरा के बैग। कुबरी भैया के एते हिम्मत जे हमरा अंगना अंगना में आबि कऽ हमरा घर वाली के कोई सुरत आ पेट पर लात मारत। एकरा तऽ ये हम बुढ़िया के जे हम कुबरी धसा देली तऽ फेर कहिला, फेर कथी ला? के तो छी के बेटी ने तोन आय तोर कोई सुरक ले लियो, हम माटाइन बन जाबी माटाइन। ओइ धरती पर हम राज करबै, ओइ दुनिया पर राज करबै। जे गाछी पतकबै से गाछी गिर पड़तै। आय तोरा बर्मा विष्णु नहीं बचा सकैया, क्यों नहीं बचा सकैया दोषी के बेटी? आय तोरा बर्मा विष्णु नहीं बचा सकैया। ए, तोरा के कहलको हमरा अंगना जाय ले? आय आ तू हमरा अंगना गेलही किया? हमरा घर वाली के पेट पर तू लात मारि कऽ भागली जा, लात मारि रे कऽ। रे, तू किला ना बई छे रे? तोरा हम कथी कह देलु से? आ तोरा हम घर पे गेल छला से तू तू देखली? हमरा अंगना के गेल रही? देखलियै नहि? हमरा घर वाली के कोई सुरे के तब जे है से जोर से बजबे। कुछ नहीं, कुछ नहीं कहलु आ। देखी, मारि देबो एके थापर में। हैं तोरा जे है ये, तू हमर लड़ जड़ छै हैं कि खरखरदान छी? के छी तू? अरे रोन है ते गेल छलुआ, कहलो तोरा घर वाली के धिया पुता छौ पेट में त कनी आशीर्वाद द दै छियो। तोहर आशीर्वाद नहीं चाहिए हमरा, तोहर आशीर्वाद नहीं चाहिए। चल चल, पहले ठीक कर। छोड़ दे हमरा। चल। रे, छोड़ हम कुछो दे। नहीं कहलो रे। हैं? कुछो नहीं केली तऽ केना बेहोश भेलै हमर घरवाली? केना भेलै बेहोश? रे रे, पेट में धिया पुता रहै छै ने तो नहीं तो लोग के मन उबियाइत रहै छै, ए। तऽ बेहोश भऽ जाइ छै। ओतऽ ये ओतऽ जल्दी ठीक कर हमर घरवाली के। चल जा, बेहोश भऽ गेलै, बेहोश भऽ गेलै ये। गे माय, गे माय, नहि ठीक करबै ई तऽ बहुत पता हमरा मारतै, मारतै। ठीक कऽ दै छियै। ये देखो ना, ये ले आय। ठीक ठीक करवा कऽ के दै देखबी? छियै। कऽ ठीक दै करवा के छियै। देखबी? चुप, मुँह बंद ठीक कर। कर, ठीक कर जल्दी। खाली कलकत्ते वाली मेरा बच्चा न जाए खाली। पूरा बेहोश भऽ गेलै। जा जा, ठीक भऽ गेलो तोहर बहू। ये जा जा, ठीक भऽ गेलो। ठीक भेल, ठीक भेल। गेलै केने, गेलै केने से रही बटवा रही, गेलै केने। आइ छोड़बै ना, आइ छोड़बै ना रानी के। आइ गेलै केने, पकड़ के रुकू ना, रुकू ना, रुकू ना। आ रानी के छोड़बै ना। भागऽ दियौ, भागऽ दियौ ओकरा, हम देख लेबै। देख मुँह लेबै। भरि कऽ ओकरा पिएबै, बुझलियै कि नहि? आज भागत किया देलियै? आइ हम ओकरा अंगना में सटका सटका हमरा आयल बैठे ले। हम क्या कि सौंसे दुनिया के लोग डाइन कहिए, सौंसे दुनिया के लोग डाइन कहिए, आ से हम इज्जत कैलो आ तब ई बुढ़िया अरे मौगिया पेट में हमरा धिया पुता है, ककरो अंगना घर नहीं आबऽ दियौ। सीधे बात, ककरो अंगना घर नहीं आबऽ दियौ, बुझलियै? आ गेट लगा दै छै अंगना में। गेट लागल रहतै तऽ ओनाहियो कोई नहीं एतै। बाद बाकी दर्शक बंधु, ई वीडियो केहन लागल अहाँ सबके? नीक लागल है तऽ लाइक कर देबै, चैनल पर नया छै सब्सक्राइब कर देबै, साथ में शेयर दबा के करब। ई वीडियो जे है से एगो गाँव समाजमे एहन तरहके एगो दूगो बूढ़ पुरान सब होइ छै जेकि अहाँके नजरिके कड़ा इंसान होइ छै। हालाँकि इस ई चीज और पर विश्वास नहि करैके चाही, लेकिन तैयो भऽ जाइ छै एहन एगो दूगो महिला सब जेकि नजरिके कड़ा होइ छै, ओकरा सबसँ बचा के रखब।